अहूँ के केओ गुरु छथि? हमर हमर गुरु के हेतै संसार में? नहीं, ई तऽ अपने भगवान। हमरा कहते एक मिनट, हम ककर ककर गुरु छियै सुन ले। आकाश का, पताल का, चांद का, सूरज का, धरती का, कोसी का, कमला का, गंगा का, अंदू का, बेनी का, कारू का, ज्योति का, लक्षण का, सुबह भगत का, रविदास का, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, एसपी, डीएसपी, कलेक्टर, जज, वकील, मोहरिल, सीओ, बीडीओ, मुखिया, सरपंच, धनवान, बलवान, ऋषि, मुनि, महात्मा, नवाजी, हाजी, पुजारी, घर पुजारी। चलेने कतऽ छियै? बड़ा मस्त डिजाइन बनेलियै। ई सबटे जे छै जमालपुर में बनलै है, जमालपुर थाना में। थाना में बनवेलियै? ई सब सबटा पुलिस के जे छै से पता छै? सब पता छै। लए कऽ हम गाँव गाँव में भ्रमण करै छियै जी। तकरीबन वास्तव में 30 किलो वजन एकर हेतै। एहि 30 किलो वजन के केना राखै छियै, कनि देखाबू तऽ एकरा। ई ब्रह्मास्त्र छियै ब्रह्मा जी के, जे एहि अस्त्र के छोड़े के बाद दुनिया गरक हेनाइ छै। या एहि अस्त्र के बहुत कीमत छै। एहि अस्त्र के छोड़े के बाद आकाश, पताल, चांद, सूरज, हवा, पानि, नक्षत्र, महीना, इंगल पिंगल, मनुष्य, पशु कोई नहि बचि सकैया एहि हथियार से। जी। कोसी के नाम से लोग डराइ किया छै रवीन भाई? ई तऽ नहि बता सकै छी ओना भाईजी, लेकिन जे भी बात होय, लेकिन कोसी क्षेत्र में बहुत सुकून छै। नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और संग में छथि रवीन भाई और हम सब छी अखन कोसी क्षेत्र में। कोसी क्षेत्र, हाँ, कोसी के नाम से लोग डराइ छै। आब एहि के पीछा की रहस्य छै ओ रवीन भाई कहता। बाकी हम अहाँके बता दी जे ई वीडियो हम बनाबऽ जा रहल छी झब्बर यादव जी, जिनकर वीडियो हम किछु दिन पहिने अहाँके पोस्ट केने रही सोशल मीडिया के माध्यम से। अहाँ सब बहुत प्यार देने रही, बहुत सारा लोग कहने रहथिन जे फेर से एक बेर वीडियो चाही, तऽ ओ हम अहाँके जे छै से एक बेर हमर प्रयास रहल। और रवीन भाई के सेहो छलनि जे आउ अहाँ सब। बहुत सारा लोग के कमेंट छलनि हिनका आसपास के जे कोसी सेहो देखबियौ, तऽ कोसी के हम पाछा एक बेर अहाँके छोट चीज देखा रहल छी जे नाव ओतऽ हमर सबके ठाढ़ अइ और एतऽ धान सेहो लागल हेतै, अहाँके अंदाजा लागि। रवीन भाई, बहुत बहुत स्वागत अछि स्टैंड विथ मिथिला पर और अहाँके बहुत बहुत आभार प्रकट करै छी जे कंटिन्यूअस हमरा सबके अहाँ जे छै से हेल्प कऽ रहल छी और स्टैंड विथ मिथिला के माध्यम से हमसब जे छै से जा रहल छियनि और झब्बर यादव जी के घर पर जा रहल छियनि। ई बीच वीरान में हमरा बुझे आसपास में कतौ घर नहि छै। नहि हिनकर नहि घर नहि छनि। जी, 1 किलोमीटर के दायरा में कतौ घर नहि छै हिनकर घर के आसपास। सिर्फ एकटा घर छनि हिनकर। जी। कोसी के नाम से लोग डराइ किया छै रवीन भाई? ई तऽ नहि बता सकै छी ओना भाईजी, लेकिन जे भी बात होय, लेकिन कोसी क्षेत्र में बहुत सुकून छै, बहुत बढ़िया भाईचारा छै और एतुका आदमी सब बहुत मिलनसार। हाँ, बहुत मतलब ई प्रेम नहि भाव। कहि सकै छियै जे किनको साथ कोनो ओहि तरह के जी। चीज, चूँकि अपने सब कष्ट में रहै छथिन तऽ भले किनको संगे की दिक्कत। जी जी। देख सकै छियै तऽ जे छै से ई जगह ऊंच एरिया छै और हमसब लगभग में सब गोटा कम्प्लीटली भीज गेल छी। अहाँके देखा दी जे हमसब केना कऽ हमरा संगे जे कैमरा के पीछा ऋषभ भाई छथि सेहो काफी तरह से भीज गेलथि हेँ, लेकिन तैयो हमसब कोशिश केलहुँ हेँ जे कोसी के एहि पार मिथिला के देख लियौन, देख लियौन। एतऽसँ अहाँके हम पहिल झलक अहाँके देखा दी। एखन हम उपस्थित छी कोसी क्षेत्र में और कोसी क्षेत्र के ई गांव छै बरहारा, जे कि बकुनिया से आगा पड़े छै और ई पूरा क्षेत्र कोसी के भऽ गेलै। संग में छथि रवीन भाई और संग में छथि अहाँ देख रहल छियनि स्वघोषित भगवान, जिनका अहाँ सब कहै छियनि विष्णु या ई भगवान। अपने जे कहै छथिन विष्णु भगवान। और आइ फेर से अहाँ सबके बीच में हम एलहुं हैं तऽ अहाँ देख रहल छियनि हिनकर सबसे पहिले एक बेर देख लियौन, वेशभूषा देख लियौन, हिनका हाथ में जे हथियार छनि या इतिहास, जे किछु इतिहास, इतिहास हाँ। कहियौ, पूरा मानव के इतिहास है ने कहबै? पूरा अंत, आदि अंत, आदि से अंत तक के जे छै से पूरा चीज अहाँ देख रहल छै सामने में। अहाँ इहो देख लियौ जे एक से एक जे छै से अहाँके अस्त्र शस्त्र सबटा चीज भेट जायत। और हिनक नाम आब अहाँ सबके बुझऽ में आबिए गेल हैत, हिनक नाम छनि झब्बर यादव। सब पता दए देबै जी। तऽ आब सबसँ पहिले अहाँके जे छै से बहुत बहुत स्वागत करै छी स्टैंड विथ मिथिला पर। और रविन भाई, अहूँके बहुत बहुत धन्यवाद दै छी जे अहाँ हमरा सबके एते कॉपरेट केलहुँ हेँ। बहुत सारा लोग छथिन, ओ सब कॉपरेट कऽ के एतऽ हिनका लगमे। ठीक छै, आब हम बात कऽ रहल छी। अच्छा, अहाँ हमरा सबसँ पहिले एकटा सवाल अछि जे अहाँ कहै छियै हम भगवान छी, अहाँ कहै छियै जे हम आदि से अंत तक सबटा जनै छी, हमरा लगमे सबटा चीज के इतिहास है। हमरा ई कहू जे अहाँ ई पोशाक, ई तऽ कलयुग वाला पोशाक अहाँ पहिरने छियै। आ कलयुग में तऽ हम कलकी अवतार लेबे ने केलियै। आ कलयुग में जे हम एलियै ये तऽ तन भेल भारी, आब की लादबा हो दपारी, तऽ बुढ़वा घोड़ा पर हम नहि ने चढ़बै। जे जीव जे छै सकराम लेतै युद्ध करे में, वही जीव में ने हम समेबै। ई महापुरुष बलता पुरुष राम, एहि जगता पुरुष में तऽ ई जगता पुरुष छै जवान ने, भक्ति कए ले धर्मराज के जवानी में, नहि तऽ मंगनी में चढ़बै चचरिया पर। तऽ एते जे 35 किलो इतिहास बनेलियै ई महापुरुष महाविनाश के इतिहास, तऽ फेर ई इतिहास के उठबै वाला शक्ति चाही ने धरती पर भक्ति करे वाला। दाँत टूटि जेतै तऽ राम राम पढ़ै हेतै शुद्ध वचन। आ ई जे छै 35 किलो जे इतिहास छै, तऽ निचला सरकार जे छै से अपना बॉडीगार्ड के जे युद्ध में लए जाइ छै तऽ बुढ़वा के नहि ने नौकरी में लै छै, जेना बॉडीगार्ड में जेना बहाल नहि ने करै छै पुलिस में, तऽ ताहि दुआरे जे छै हमहूँ तऽ ऊपरका सरकार ने आयल छियै, जेना मुक्ति दै लए ने आयल छियै महापुरुष। तऽ आब जकरामे समायल छियै ओकरामे पूरा विवरण देबै तबे जीव बुझतै कि अबलता परशुराम छियै, अंतर्जामी ठीक छै। भगवान सबके स्वामी। एक मिनट अहाँ रुकू, आब हमरा ई कहू जे ई जे छै से ई कते वजन छिकै? ई सबके इतिहास जे छै 35 किलो वजन छै टोटल इतिहास। जेना ई भेलै इंद्र भगवान छियै हम, ब्रह्मास्त्र हमरे हथियार। ई छियै सुदर्शन चक्र कृष्ण भगवान। ई छियै त्रिशूल शंकर भगवान, देवो के देव महादेव। आ ई छियै जे कलकी अवतार लेलियै ये, दूगो तलवार जे देखै छियै, ई दुनू तलवार छियै। एहि कालिदास के देलियै ये, हम काली छियै। एहिमे जेना सीता राम विराजमान छियै, एकरा हृदय मे विराजमान भए कऽ आ भ्रमण करै छियै। ई छियै दुर्गा अवतार लेलियै ये। ई भाला जे देखै छियै से दुर्गा के हथियार छियै। ई तिल गदा देखै छियै बजरंग बली के छियै। ई ब्रह्मास्त्र देखै छियै, ई ब्रह्मास्त्र देखै छियै, ई ब्रह्मास्त्र छियै ब्रह्मा जी के, जे एहि अस्त्र के छोड़े के बाद दुनिया गरक हेनाइ छै। क्या एहि अस्त्र के बहुत कीमत छै। एहि अस्त्र के छोड़े के बाद आकाश पताल चांद सूरज हवा पानि नक्षत्र महीना इंगल पिंगल मनुष्य पशु कोई नहि बचि सकैया एहि हथियार से। क्या ई से ब्रह्मास्त्र छियै ब्रह्मा जी के, पूरा ब्राह्मण के रचना कए रहल छियै। ई ब्रह्मा जी बनि रहल छै, एहिमे छियै हम विष्णु भगवान, पूरा ब्राह्मण के रचना कए रहल छियै, जचना लए रहल छियै। 2012 मे आयल छियै, 2012 मे सृष्टि खत्म भए जेतियै, एकरे भक्ति पर धरती बचल छै। 2012 से एकरा से भक्ति करा रहल छियै, धर्म के स्थापित करे के अभियान में छियै, लगल छियै। धर्म सेवक में से धर्मराज, आकाश बनबै वाला, पताल बनबै वाला, चांद बनबै वाला, सूरज बनबै वाला, धरती के निर्माण करे वाला धर्मराज, एहि धर्म सेवक में सारे आत्मा के बनबै वाला परमात्मा, जेना माटि से पानि से हवा से आगि से रूप चढ़बै वाला, 4 गो गुण डाले वाला आ पांचम रूप चढ़बै वाला, 5 पांडव के बनबै वाला, एहि 5 पांडव में हम परमात्मा छियै। एकरा चरण में गंगा छियै, इंद्री में महादेव छियै, लाभी में विष्णु छियै, हृदय में राम छियै, जिभिया पर सरस्वती छियै, आँखि में नारायण छियै, कान में जमराज छियै, गगन गुफा 10 महल में धर्मराज छियै। तऽ जीव के जे छै से मनुष्य धारण केने छियै, मनुष्य के उद्धार करे लए एलियै, संहार करे लए नहि एलियै। मगर जे हमरा वचन के अवहेलना करतै ओकर संहारो करबै। आदि अंत छियै, अद्या के स्वामी छियै, आदि गुरु छियै, धरती के निर्माण करे चलो वाला ठीक छियै, छै, धरती ठीक के छै, अंत ठीक करे छै। वाला छियै। बहुत अहाँ बजलहुँ, बहुत कहलहुँ। एकर वजन कते होइ से कहू? एकर वजन 30 किलो, उठा के देखियौ। 30 किलो। एकरा एकरा अहाँ जे छै से लऽ कऽ चलै छियै? एकरा लए कऽ हम गाँव गाँव मे भ्रमण करै छियै, जीव के जागरण करै छियै। राम नाम के नदिया बहल चली जाय, ओहिमे कोई कोई लहाय हीरा छिटै छियै, जे जहूरी छै ओ बिछै छै। जेना हमरा शब्द के देखियौ खेत कए रहल छै। देखियौ, ई तकरीबन वास्तव में 30 किलो वजन एकर हेतै। एहि 30 किलो वजन के केना राखै छियै कनि देखाबू तऽ? एकरा एकरा राखि कऽ कनि हमरा देखाउ केना अहाँ राखै छियै। 5 मिनट। ओ तऽ रहै छै पीठ पर, ओते ओ ओ पीठ पर बान्हल रहै छै, राखै छियै। पीठ पर ओ बान्हल रहै छै, ई हाथ में लए कऽ चलै छियै। एतऽ से अहाँ हमरा ओतऽ नीचा तक चलि कऽ देखाउ तऽ। कनि कनि एकरा कपड़ा हटा कुर्सी दियौ। कुर्सी हटा दै छी अहाँके। आबि जाउ, आबि जाउ, आबि आबि जाउ, इम्हर इम्हर आबि जाउ। तऽ अहाँ जे जींस पहिर कऽ जाइ छियै? नहि, ई नहि पहिरै छियै। तऽ ई तऽ अखनी हम सजेलियै या घोड़ा के एहि दुआरे, जीव आत्मा के परमात्मा से हम राम छियै ने। अच्छा। तऽ हम राम छियै तऽ एलियै तऽ मिथिला मे जीव के उद्धार करै लए। पहिने अयोध्या मे प्रकट भेलियै ई राम, आब हम जे छै दोसर युग मे 4 युग बनेने छियै, सतयुग, कलयुग, भटयुग, करत युग। तऽ आब करत युग मे जे हम एलियै या तऽ भटयुग के जे हम चतेबै, एहि करत युग भेलै, इएह जीव भेलै करत युग। तऽ करत युग भटयुग के जे चतेबै तऽ अयोध्या मे तऽ चतेलियै। दिवाली जे भए रहल छै हमरे भए रहल छै। ज्ञान दीप जलबै लए नहि एलियै महापुरुष। जेना चोरी नहि करऽ देबै, डकैती नहि करऽ देबै, बेमानी शैतानी नहि करऽ देबै, सूद ब्याज नहि खाए देबै, घूस नहि खाए देबै, झूठ नहि बजऽ देबै, घड़िया नहि भरऽ देबै, माता पिताके शरणमे लए जेबै, मंदिर मस्जिद के छोड़ेबै, माय बाप के धरेबै, जन्मभूमि लए जेबै। जन्मभूमि जेतै धर्म बढ़तै, आ जामे जन्मभूमि जेतै नहि तामे धर्म बढ़तै नहि। धर्म के हानि भए गेलैए धरती पर, आ जीव बहुत पाप कए रहल छै। झूठ बराबर पाप नहि, सत बराबर पुण्य, झूठा खेती कए रहल छै मकई गहूम जकाँ। तऽ ताहि दुआरे से प्रकृति बदलि रहल छै, ताहि दुआरे जे तूफान चलि रहल एक छै। बेर ताहि आउ दुआरे अहाँ हमरा संगे आउ, अहाँके हम एक बेर इहो देखा दी जे झब्बर यादव जी जे छथिन हिनकर जे घर छै ओ घर के तऽ सबसँ पहिले ई देख लियौ जे ई घर हुनका जे छै से एतऽ पड़ि गेलनि और एहिठाम जे छै से ई अपन सबटा व्यवस्था रखने छथि और इएह लऽ कऽ चलै छथि। कनि हमरा चलू अहाँ देखाबू। अहाँ कोसी क्षेत्र से एहि क्षेत्र के बड़ बड़ गाथा छै और ई अपना आपके कहै छथिन जे हम भगवान छी, हम सबटा रूप धारण केने छी, हम सब तरह के चीज जे छै से जे भगवान जेना के करै छथिन तेहन। और एतऽ हिनकर जे छै से घर भऽ गेलै, अहाँ देख सकै छियै ई हिनकर एतऽ घर भऽ गेलनि। और एहिठाम जे छै से ओ अहाँके लड़का छथि? हूँ हूँ। अच्छा, हमरा सेवक के लड़का जकरा हम समायल छियै। अच्छा, ई अपना आपके सेवक कहै छथिन? हमर जीव तऽ संसारे छियै। राष्ट्रपति, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, एसपी, डीएसपी, कलेक्टर, जज, वकील, मोहरिल, सीओ, बीडीओ, मुखिया, सरपंच, धनवान, बलवान, ऋषि, मुनि, महात्मा, नवाजी, हाजी, पुजारी, घर पुजारी, 14 भुवन, 9 खंड, सब हमरे जीव छियै ना। हम महामाया छियै ना, दया में हम महापुरुष छियै ना। जेना महापुरुष कुम्हार छियै, हम महामाया कुम्हनिया छियै, विष्णु देवी, हम महापुरुष कुम्हार छियै, विष्णु भगवान पूरा विश्व के पालनहार। आ पाप पुण्य से मैं नहीं डरता, पाप पुण्य के मैं है करता। पाप हमी कराबै छियै, पुण्य हमी कराबै छियै। जन्मभूमि से हमी हटेलियै, जन्मभूमि में हमी सटेबै। धर्म के हमी हानि केलियै, धर्म के हमी बढ़ेबै। अच्छा, ई गाछ कहू, हमी चढ़ेलियै, उतारबै ई हमी। पिछला बेर जे साइकिल लऽ कऽ गेल रहियै वएह साइकिल है? ना, ओ साइकिल तऽ नया साइकिल छै, ओ किरतपुरे में रखल अच्छा, छै। ओते राखै छी? ओतऽ से भगवान नाव, करे। ओतऽ से नाव के लऽ कऽ आबै छी? ना, आ ओहिठाम से। ई जे छै से अहाँके ई भऽ गेलै ब्रह्मास्त्र। ब्रह्मास्त्र। अथी ना, ई भए गेलै ब्रह्मास्त्र तऽ दुआरे पर है। इंद्र भगवान के किछु कहने इंद्र भगवान के छियै सो बजर पात जे जे तरका तरकाबै छियै, वर्षा बरसाबै छियै, वर्षा अच्छा। हमी ने बरसाबै छियै। एकरा बनबेने कतऽ छियै? बड़ा मस्त डिजाइन बनेलियै। ई सबटे जे छै जमालपुर में बनलै है, जमालपुर थाना में। थाना में बनबेलियै? हूँ। ई सब सबटा पुलिस के जे छै से पता छै? सब पता छै। महामारी वाला नोटिस जे बोझ मानल छै कोठी पर, ओकर फोटो लिअ ने। ओ सबके महामारी वाला नोटिस देने छियै ने। चलू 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 देखाबू। वार्निंग देने छियै ने हम। चलू चलू देख लियौ हिनका। महामारी देलियै। हिनकर ड्रेस देखियौ ने, हिनकर जे छै से ई जे हिनका जे छै से अस्त्र सब छै से देखियौ, बड़ी जबरदस्त जे छै से ई एकदम तैयार भेल छथि। कहै छथिन घोड़ा के तैयार केलियै और जे छै से ई पूरी तरह से हमरा सबके एतऽ देखा रहल छथि। आ बहुत सारा लोग के कमेंट छलनि हेँ जे अहाँ एक बेर फेर से हमरा जे छै से वीडियो देखाबू। देखियौ कई तरह से जे छै से ई अपन पूरा हिसाब किताब एतऽ रखने छथिन। ओ पत जे ई परमात्मा जे पत बांटलियै या, हाँ। ओ 2012 से बंटवारा भए रहल छै, ओ कोठी पर जे या। अच्छा, ओ वाला पत्र? हाँ, ओहि पर सारे विवरण लिखल छै। अच्छा। से 2012 से जते घटना है पृथ्वी पर, जते पूरा विश्व में बीतले या, ई सब छपवाबै के छथि? ई एक ई जे छै सबके हम जकरा में हम समायल छियै ओकरा में से खुद के लीला हमही ने कए रहल छियै। अच्छा। एकरा मन के हमही ने मट्टी के घुमा रहल छियै, काम करा रहल छियै। घोड़ा पर सवार होय के बाद घोड़ा के जे कहबै से करबे ने करतै। ई भक्त ने भेलै नारी के एहिमे साथे। एहिमे जे छै से की की लिखल छै, अहाँ पढ़ि पाबै छियै? हाँ, पढ़बै ने। कते तक पढ़ाई केने छियै अहाँ? रुकू ने, पढ़ाई नहि केने छै हमर सेवक, हम अपने पढ़ि दै छियै। हमर सेवक गढ़ने छै। गढ़ने छियै? देख पढ़ाई से सकै छियै। बेसी कीमत छै गढ़नाइ के। हाँ, तऽ चलियौ तऽ अहाँ बैसियौ आ की सब गढ़ने छियै अहाँ बतबियौ। एक में एक निरंजन, दू में द्वितीय चांद, तीन में तीनों उल्टा उल्टा हो ई पेपर? नहीं, उल्टा है। उल्टा उल्टा तऽ एकटा विवरण छै। अच्छा। की बुझलियै? एतऽ हाँ। से शुरुआत छै, उल्टा नहि छै। एहिठाम की छै लिखल देखियौ। ई ई ई की छियै लिखल? ई एते उल्टा है, कागजे उल्टा है। कागज तऽ ओतऽ छापै मे उल्टा जे भेल हेतै, हम बता दै छी। हाँ हाँ हाँ, कहियौ। अक्षर उल्टा है। रुक ने, ओ छै तऽ हम पढ़ि दै छियै, ई नहि उल्टा छै। हम चलू ने, सीधा कोनो करू। आँखे मुनि के हम पढ़ि दै छियै। एहिमे नहि, जे छै नहि, से अहाँ देखियौ, अहाँ देखियौ छै कि नहि। हाँ। अहाँ देखियौ, मास्टर की देख के पढ़तै? हाँ, विद्यार्थी हाँ। ने देखतै। चलू पढ़ियौ तहन हम। लिखै वाला की देखतै? देखै वाला देखतै। देखै छी हम, पढ़ियौ अहाँ। ओहिमे छै, देख लियौ। एक में एक निरंजन, दू में द्वितीय चांद, तीन में तीनों कोण भेदनी, चार में धाम बाबा धाम, पांच में पांच पांडव, छह में नारायण, सात में सातों बहन भगवती, आठ में कोठा, नौ में गर्भ, 10 में अवतार, 11 में एकादशी, 12 में बोध सपना, 13 में गोसाई का कलश, 14 में चारू भुवन भ्रमण, 15 में पांच, 16 में 16 श्रृंगार, 32 वर्णन, 17 में श्री राम भगवान के जन्म, 18 में महाभारत, 19 में कन्यादान, 20 में पूरा 20 में महामारी फैलेलिए रहे ई महापुरुष ई पत दऽ के। तऽ ओहिमे लिखल छै, नहि मानतै तऽ 2024 में धरती के साड़ी देबै, आकाश के लहंगा, चंद्रमा के टिकली देबै, सूरज के कजला रात के दिन में बदल देबै, दिन के रात में बदल देबै, अग्नि के सेज पर सुता देबै, हवा के गुमका के हार देबै, बारिश के बंद कए के पानि के चोली सिया देबै, आसमान के नीचा आनि के तारा के झुलनी देबै, गाय के बाँझी कए देबै, बैल के बिया देबै, बछरू में से दूध निकालि देबै, जीव के परम विश्वास करा के पलटा के जीव के ज्ञान बुद्धि डालि देबै, आ जे नहि पलटतै ओकर संहार कए लेबै। ओकर उबार नहि हेतै। और लिखल छै सूरज के नैन के धरती से 1 मील ऊपर में विराजमान करबो, धरती धाम से धर्माय उठेबो, कोला जल सुखेबो, नदी नाला सुखा देबो, हवा के गुम कए देबो, बारिश के बंद कए देबो, धरती के चूल्ही के माटि सन पका देबो, जे मान करबी ओकरा छाया दए देबो, जे अपमान करबी ओकरा संहार कए लेबो। ओहिमे जे छै और एगो पेपर छै, जेना दुनू में हम विवरण कहि रहल छी, लाबलियै एके गो ने, एहिमे जे नहि जे कहि रहल छी ओहिमे जे ओहिमे नहि हैत देखै छियै तऽ ओ छै दोसर पेपर देखा देब। तऽ सबके नोटिस देल छै, राष्ट्रपति, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, एसपी, डीएसपी, कलेक्टर, जज, वकील, मोहरिल, सीओ, बीडीओ, मुखिया, सरपंच, धनमान, बलमान, ऋषि, मुनि, महात्मा, नवाजी, हाजी, पुजारी, गर पुजारी, 14 भुवन 9 खंड के नोटिस 2012 से बंटवारा भेलै। गाँव गाँव में, जिला जिला में हेबे फोटो छै रखल, बहुत जीव सटले ये, एहिमे फोटो देलकै ये, नाम ठेकान देलकै ये, ओकर कहाँ ऐसे देखाबू तऽ कही के सब फोटो देलक है, कोन मुख्यमंत्री प्रधानमंत्री से अहाँके भेंट भेला से? ना, मुख्यमंत्री प्रधानमंत्री ने, जेना पब्लिक के बात कए रहल छी। अच्छा, जे जे कियो जेना वार्निंग तऽ ओकरा मिल गेलै, ई वार्निंग जा रहल छै सगरे, मगर एहि भाषा के समझते नहि ने उ। ठीक छै, ठीक छै, देखबियौ कनि। ई जते छै ई रवि जी अहाँके विभूति सबके अहाँ सब चिन्हियौ और हिनका सबके जे छै से ई सब जते जीव छै फोटो दए रहल छै, आ उ संदेश लए रहल छै परम विश्वास कए के महामारी दिन से। एहिमे ककर ककर फोटो छै बाबा? एहिमे एहिमे अपना जे जे ग्राम जे गाम में हम प्रगट छियै ओहि गाम के विवरण कहि दै छी, जेना नाम बता दै छी, नाम उचारि दै छी। ई सब सबटा फोटो जे छै से अहाँ जमा केने छियै? आ सब फोटो वाला के ई पेपर देने छियै, नाम ठेकान लेने छियै, दस्तखत करेने छियै डायरी पर। अच्छा, ई मुखिया केओ छथि? ई सब कागज सब सेहो देने छथि अहाँके? नहि, ओ तऽ लिख के देलकै रहए, ओ नाम हैया सब ई जते फोटो यऽ और फोटो छै, मगर ई सब फोटो जे छै से एहि गाम के नाम बता दै छी तऽ ई से बुझि जेतै, आ फोटो हम देखा देम। अच्छा। एहि गाम के। तऽ अहाँके ई जे छै से अहाँ जे कऽ रहल छी एकरा, ई घर में अहाँके के सब के सपोर्ट कऽ रहल छथि? घर में, घर में सब कए रहल छै ने, सब सपोर्ट कऽ रहल छथि। हाँ, तऽ करतै ने। ई पढ़बो करैया अहाँके लड़का? ई पढ़ि के छोड़ि देलकै, ठेकेदारी करै छै, बाहर में रहै छै। अच्छा, तऽ एकरा अहाँ अपन ज्ञान नहि देलियै? हाँ, ज्ञान देलियै से चोरी नहि करिहे, डकैती कतौ रहिहे तऽ चोरी नहि करिहे, डकैती नहि करिहे, बेमानी शैतानी नहि करिहे, जीव के हत्या नहि करिहे, दोसर माय बहिन के हरिहे नहि, बैंक के लुटिहे नहि, गरीब के पिटिहे नहि, घूस खइहे नहि, झूठ बजिहे नहि, साँच जे बजिहे साँच बजिहे, प्राण जाय तऽ जाय, मरा वचन नहि जाय, ककरो माय बहिन पर नजर नहि फेरिहे, ओ तोरे माय बहिन छियौ, अपना माय बहिन के समान मानिहे ओकरा। बात तऽ अहाँ सबटा बड नीक कहै छी, जते बात कहै छियै सब बड नीक कहै छी। और हमरा ई कहू अहाँ जे अहाँ अपना आपके भगवान किया कहै छी? भगवान मतलब हम एलियै ज्ञान देले ना, हम जन्मभूमि लए जेबै। की ज्ञान? ज्ञान तऽ गुरुओ दऽ सकै छै ना। ई गुरु ई ज्ञान ककरा दे? ई ज्ञान तऽ हम देबे नहि केलियै ककरो, अखनी ज्ञान देलियै या कहाँ? नहि। ज्ञान हे ई छियै से नारी में जे पाप कए रहल छै, बेटी बाबा के लाज रखिया, बाबा के पाग रखिया, सुति उठि के अंगना बाहर, अंगना बाहर के सास ससुर के सेहो जगह है, सास ससुर पर नजर पड़ो झुक के प्रणाम करिया तब करिया, पति परमेश्वर का लहा सोना के भोजन बनैया पहिने खिलैया, सास ससुर के धूप अगरबत्ती जला के चौका लगा के गंगा मातारी के पिता महादेव के राज माता का राजदाता का तब खिलैया, घोकर दाता भैंसुर का तब खिलैया, सारी दाता स्वामी का 4 गो धाम के थाम पर पूजा कर, ससुर धामे भैंसुर धामे पति परमेश्वर धामे सास धामे आ 14 भुवन 9 खंड के देने छियो ई महापुरुष घर घर में ठामे ओतऽ पूजा कर, जेल में चल, जे सास का सौतीन कहै छै, भैंसुर के खपड़ी से मारै छै, पति परमेश्वर के बेट चोरा ओहि मेला करै छै, ओहि गोला करै छै, ई सब पाप पड़ै छै ना। एक मिनट, अपशब्द के जे छै से इस्तेमाल नहि करू। और बहुत सारा लोग के इच्छा छलैया, लेकिन अहाँ जे एना कऽ के ई जे वेशभूषा बनेने छियै और ई जे कहै छियै, मानि लिअ अहाँ भगवान कहै छियै अपना आपके। हम तऽ एकरा में भगवान छियै तऽ कहबे ने करबै, आ जकरा में हम समायल छियै तऽ शब्द में समा के बजै छियै ने। हम अंतर्जामी भगवान, अंतर्जामी सबके स्वामी, जेना शंकरो भगवान के रोल हमही छियै, शंकरो भगवान हमही छियै, श्री राम भगवान हमही छियै, विष्णु भगवान हमही छियै, ब्रह्मा जी हमही छियै, एका निरंजन हमही छियै, काल हमही छियै, महाकाल हमही छियै, देवो के देव महादेव हमही छियै, सब देवता के शक्तिदाता धर्मराज हमही छियै। धरती हमर निर्माण कयल छै, धरती पर पाप होइ छै ने, झूठ बराबर पाप नहि, जेना सब बराबर पुण्य। जेना जेना महादेव तांडव करै छलखिन हेँ, तेना अहाँ कऽ सकै छियै? ओना आबैया? ओना ओ कए सकै छियै, मगर हम ओ करै लए नहि ने एलियै, हम तऽ जीवके दर्शाबै लए एलियै, जीवके समझाबै लए एलियै। अखनी हम लीला नहि ने करै छियै, अखनी तऽ हम वीडियो एहि दुआरे बना रहल छियै, बच्चन के भेज रहल छियै, आगू 24 में की होय वाला छै सेहो विवरण हम देबै तब ने। 2024 में की हेतै से कहियौ अहाँ। हाँ, देखियौ, वएह। अहाँके बुझल हैत। हाँ। अखन हमही करबै तऽ हमरा बुझल छै केना। प्रधानमंत्री के छथिन? आँय? प्रधानमंत्री के छथिन? अरे प्रधानमंत्री का हम नहि जानै छियै। प्रधानमंत्री के अरे जानै? प्रशासन के हम नहि ने जानबै, हम परमात्मा छियै ने। तैयो अपन अरे प्रधानमंत्री के पब्लिक ने जानते, हमे किया जानबै ओकरा? हम ओहि विभाग में छेबे नहि करियै, नहि हमरा सेवा के चिन्है छियै कि नहि से कहू, नाम सुनने छियै? अरे हम ओकरा चिन्है छियै जे हमरा प्रणाम पाती करै छै तकरा चिन्है छियै, जेना हम अहाँके चिन्हलू प्रणाम के लिए। मतलब ई भेलै जे मोदी जी सेहो बड़का आदमी छथि तऽ हमहूँ बड़का आदमी छी। ना, से तऽ केना? से केना? तऽ मोदी जी ने कहियो हमरा ओतऽ आबै छथि, ने हम हुनका ओतऽ जाइ छियै, से वाला बात नहि ने छै? नहि तऽ ओ हँ तऽ से वाला बात छै ने, ओकर हम हमर सेवा कुछ नहि लै छै, ओकरा से हम कुछ नहि लए रहल छियै, हमर सेवा ओहि विभागे मे नहि छै। हमरा सबक ने मुखिया के से जरूरी छै, ने सरपंच से, ने वार्ड सदस्य से, ने जिला परिषद से, ने जहन अहाँ सब राष्ट्रपति, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, एसपी, डीएसपी से कोनो जहन फर्क नहि छै। जहन अहाँ सबटा पद के जानकारी अहाँके अइ तऽ अहाँ पद के प्रशासन के नहि ने छै जानकारी। हम परमात्मा छियै तऽ हम जे छै अपना अपना पद से ने चलबै, प्रशासन पद से नहि ने चलबै। अच्छा, 2024 में की होबऽ वाला छै? 2024 में जे छै से सूरज आबि कऽ धरती से 1 माइल ऊपर में विराजमान हेतै, धरती धाम से धर्माय उठि जेतै, कोला जल सूखि जेतै, नदी नाला सूखि जेतै, हवा गुम भए जेतै, बारिश बंद भए जेतै, धरती चूल्ही के माटि सन पका जेतै, मुँह में अन्न जल छिना जेतै। एक ग्रह, 5 गो ग्रह छै। तकर बाद जे छै से 36 बीमारी के स्पीड बढ़ि जेतै, माथा में दर्द, चक्कर, कान में दर्द, आँखि में दर्द, दांत में दर्द, धोना में दर्द, गटा में दर्द, कोर में दर्द, पेट में दर्द, डाँड़ में दर्द, ठेहुना में दर्द, टीबी, खांसी, बोखार, बाइसिल, ब्लड कैंसर, लगवा धरा लागतै, टेंगरी घुमे लागतै, किडनी बैठा लागतै, रोटी छोड़ा लागतै, गोटी खाए लागतै, 2 ग्रह। तकर बाद चौथा राउंड महामारी एतै, फेर अनेक बीमारी एतै, जे बीमारी के पता नहि चलतै ओ बीमारी एतै महाविनाश में, से जीव के खेत कए लेतै सब जीव के, जेना मत एतै मत, ओ जे छै वार्निंग रहै महामारी। आब कुर्की जल्दी छै 24 में, 24 में वरदान पूरा होय वाला छै ने, जे हमरा से वरदान लेतै नहि, लाख बरस के वरदान देने रहियै, वरदान पूरा भए गेलै, तऽ फेर जे जीव में एलियै, जीव में से शक्ति देखा कऽ पलटेबै, ओकरा वरदान देबै लाख बरस के, तब ने ओ अविनाशी के अविनाशी रहि गेलै, तऽ ओकर नाश भए जेतै ने सृष्टि पर, जेना से जीव एको गो नहि ने बचतै, जेना ने आकाश रहतै, ने पताल रहतै, ने चांद रहतै, ने सूरज रहतै, ने धरती रहतै, ने प्रकृति रहतै, ने नक्षत्र रहतै, कुछ नहि रहतै, आ ने वन जलाहार रहतै, तऽ जीव केना रहतै पृथ्वी पर? सब जीव जीवे में ने डालने छियै, 5 तत्व से बनेने छियै, माटि से, पानि से, हवा से, आगि से रूप चढ़ेने छियै, 5 तत्व के शरीर के जे निर्माण के लिए, तऽ 5 तत्व में आबि के परमात्मा हम विराजमान छियै। अच्छा चलू, ई सब बात हम बुझलहुँ। ई कहू जे 24 में इलेक्शन के जीतते? 24 में जे छै महाप्रलय आबि जेतै, इलेक्शन नहि हेतै। नहि हेतै पक्का? पक्का, पक्का नहि छै तऽ कच्चा छै ना। परमात्मा नारायण छियै, हमर वचन अटल छै पृथ्वी पर ना, तीनों लोक में हमर वचन अटल छै, हम अलखनी निरंजन ने छियै, नारायण ने, नारायण ने छियै, तीनों लोक के स्वामी। अहाँके कहऽ के मतलब 2024 में कोनो ग्रह आबि जेतै ने, जेना 20 में आयल रहै ग्रह, तऽ 20 में केहन ग्रह आयल रहै, ओहिमे इलेक्शन वाला बात रहै, आ ओहिसँ नमहर नहि आबि रहल छै, ओ तऽ एक बीमारी नहि एलै, एक ग्रह नहि एलै, आ 24 में 5 ग्रह आबै वाला छै, 25 में राम राज होय वाला छै, देश आजाद होय वाला छै। देश देश तऽ 1947 में आजाद भऽ गेलै, तऽ फेर कोन अहाँ देश के आजाद? फेर दोबारा फेर जे देश गुलाम भए गेलै ने। ककर गुलाम भऽ गेलै? गुलाम भए गेलै पापी के, केद कए लेलकै या देश के। तऽ ई गुलाम के मतलब नेता के गुलाम भऽ गेलै? नहि, नेता के नहि। तब की भऽ गेलै? जना चोर, डकैत, बेमान, शैतान, एकर सबके संख्या बढ़ि गेलै। हाँ, तऽ बढ़लै तऽ फेर जे धरती पर उतरल, जे जब जब धर्म के हानि होइ छै तब तब धरती पर मनुष्य धारण करै छै ने। एते एतेक जे जनसंख्या छै, 1.25 करोड़ जनसंख्या छै, तऽ सबके अहाँ मतलब कहै छै 24 में खत्म भऽ जेतै? सब नहि खत्म हेतै, जे सबक के समझ जेतै आ ई देख कहि रहल छै ओ हुए लागतै तऽ मेन देखतै तऽ मोन मानतै तऽ पलटतै ने। अच्छा। ई जा रहल छै पलटैये ने रही पर। अच्छा ठीक छै। पड़ला में बचैये ने ना। ई जे ब्रह्मास्त्र छै, एकरा ब्रह्मास्त्र के इस्तेमाल केना हेतै, केना करै छियै एकर मतलब एकरा अहाँ कोन टेक्नोलॉजी से बनेने छियै? तकरा एक बेर कनि देखबियौ ने, ओहिमे की सब छै, चक्री लगेने छियै अहाँ, तो टेक्नोलॉजी की छै एहिके पीछा? एहिमे एहिमे छै से ई ब्रह्मास्त्र भेलै, ई भेलै ब्रह्मास्त्र, समझ गेलियै? आ ई भेलै ब्रह्मास्त्रे के सुदर्शने चक्र के हिसाब किताब में छै, मगर ई छै विस्तार छै ने, सुदर्शन चक्र उ छोटका तऽ वार्निंग वाला रहै, ई विस्तार वाला छै, जेना विनाश वाला छियै। ए ब्रह्मास्त्र से आ सुदर्शन चक्र से कोई नहि पृथ्वी पर बचि सकैया जे एकरा अपमान करतै। आ एकरा अपमान केलकै तऽ जकरा देने छियै तकरा अपमान केलकै तऽ हमरे ने अपमान भेलै, एहिमे हमही ने सरायल छियै, बोलता पुरुष हम। मैं अहाँ जे बाजि रहल छी, ई अहाँ नहि बाजि रहल छी, ई अहाँके मतलब अंदर के परमात्मा तत्व बाजि रहल। हाँ, हाँ। सएह ने? हाँ। अच्छा, तऽ और अहाँके की होय, चूंकि हम अहाँके जगह पर एलहुँ हेँ, तब हमरा और देखाउ अहाँके घर में और की सब है जे अहाँ अपना तरफ से और बनेने छियै, जकरा लऽ कऽ घूमै छियै, जाहिसँ ज्ञान दै छियै, और की सब है? ज्ञान दै छियै से ओहिमे छै ने, पेपर में छै ने लिखल। अरे जे कहलू से चोरी नहि करिए, डकैती नहि करिए, दमानी शैतानी नहि करी, जीव के हत्या नहि करिए, दोसर माय बहिन के हरिए नहि, बैंक के लूटिए नहि, सब भाई भाई बहिन के सब हत्या कर, हत्या करे ले एलिए, लूटपाट करे ले नहि एलिए, कर्म प्रधान छियै, विष के रेखा जे जस करनी से फल चखा, तू बगरो पेड़ रोपबी तऽ आमा फल केना खेबही? हाँ, ई इहो की गदा छियै बजरंग बली के, गदा तऽ ओतऽ देखाइए ने देलू। एकरा तऽ अहाँ देखेलहुँ ने, एकरा तऽ अहाँ गंदा नहि तऽ ओ देखा देलू ओहिमे गदा, ई तऽ छियै ई इतिहास जे छियै ई 19 वाला छियै। अच्छा, ई 2019 ई लए कऽ चलैत नहि ने, ई लए कऽ ओ नहि चलै छियै, ओ नहि चलै छियै, ओहिमे सब इतिहास सेट छै ने। एहि सबके प्रैक्टिस केना अहाँ करै छी घर पर? प्रैक्टिस करैत हेबै ने? जेना निचला रास्ता में चोट नहि लागे, लगा कऽ चलैत हेबै, लगा कऽ साइकिलो पर चढ़ै छियै? सब चीज लौडो कए कऽ चलै छियै, गामो गाम भ्रमण करै छियै, कन्हो पर लए कऽ 5 गाम घूमै छियै, रोज के रोज घूमै छियै, सुबह के रोज रोज एहि पानि मे हेल कऽ ई जानै छै, आंधी दै छियै, बिहार दै छियै, तूफान दै छियै, ओहो मे चलै छियै, तापमान दै छियै, ओहो मे चलै छियै। अहाँ जे कहै छियै से भऽ जाइ छै? हम भगवान छियै, हमही कए रहल छियै ने। हमी ने वर्षा बरसा रहल छियै, हमी ने प्रकृति के बदलि रहल छियै, हमी ने मौसम के चेंज कए रहल छियै। काल्हि महापुरुष की छियै। हेतै, काल्हि की हेतै से आँय? काल्हि की हेतै कहि सकै छियै? काल्हि काल्हि जे छै मौसम में परिवर्तन भए जेतै, जेना आइ मौसम से तेना नहि रहतै, परिवर्तन भए जेतै, छाया भए जेतै, भोर हेत। अहाँ सबके बता दी, बादल। अहाँ सब बागेश्वर बाबा के बड नाम सुनने हेबनि। ओहि बागेश्वर बाबा के ओतऽ अर्जी के व्यवस्था रहै छै जे जकर ओ अर्जी निकालि कऽ दै छथिन और जे कहि दै छथिन सएह सही होइ छै। ई एतऽ छथि जब्बर यादव जी और हिनका ई जे ई अपना आपके स्वघोषित भगवान छथिन। हिनका मतलब ई छनि जे हम भगवान छी और हमरा सबटा जानकारी अइ। तऽ ई जे छै से बहुत सारा लोक अहाँके जे छै से इहो कहै छै जे पागल छै, बताह छै। आ भगवाना भक्त, एक मिनट, आ भगवाना भक्त के तऽ पागले कहै छै। घरे भटिया से ने लंका जरै छै तऽ घरा लोग अखनी तारीख में बाहरा लोग फोटो दे रहल छै, बंगी कए रहल छै, सब से नाम ठेकान दे रहल छै, पेपर लए रहल छै, सबके स्पीकर द्वारा नाम उचरल छै। एहि दरबार में 3 महीना तारीख रावण पाठ भेलै ये, ई जानैत हेतै। बाबा आ बांसा मंदिर बना के जंगल जे छै। एक मिनट, रवीन जी किछु कहि रहल छै। बाबा, एहि फोटो में तऽ किछु पता नहि चलै छै, तऽ ई अहाँके फोटो से आइ के छियै, ई फोटो उखड़ि गेलै तऽ आइ के छियै। फेर अहाँ चिन्हबै केना से बात? आ हमरा से चिन्है छै, बचेनाइ छै। फोटो हरा गेलै, हरा गेलै। हम अहाँके परिचय बता दै छी, बता देब? बता दियौ। नाम से नाम पकड़बै, फोटो तऽ एकटा दिल के विश्वास द्वारा ने लेलियै, से जी। विश्वास भेलै देलकै ये। जेना नाम उचारि दियौ? जी। बरहरा के। जी। दक्षिण टोल, जंग बहादुर यादव, दरखास्तधारी, फोटोधारी, बंगीधारी, मुक्तिधारी, राम यादव, दरखास्तधारी। ओ ने बाबा, ई फोटो वाला हमरा बताओ। कोन फोटो वाला? ई फोटो वाला। ई फोटो, ई फोटो वाला, ई फोटो वाला। जी। ई फोटो छियै। चिन्हो में नहि अरे आबि रहल। हाँ, चिन्ह में हमरा चिन्हो में छै, हमरा सब छै। एको रति हम झलक देख लेबै तऽ चिन्ह जेबै ने। ई फोटो छियै डुमरिया के। जी, नाम हेतै ने ओकर? नाम छै ओकर रमेश प्रसाद यादव। बाबा, हम पूछब ओकरा से, हम पूछबै, पूछबै कि हमरा डायरी पर लिखल छै सबके। आ हेया डायरियो देखियौ। रखने छियै अहाँ? आँय? डायरी रखने ई छियै? फोटो ककर छियै? ओ हम अहाँके नहि चिन्है छियै। आ अहाँ नहि चिन्है छियै, हम चिन्है छियै ने, लेलियै तऽ। जी, कहियौ। ई फोटो छियै छुतारू के लड़की के, जे गबनपुर में छै। जी, तऽ अहाँ चिन्हैत हेबै। सब हम चिन्है छियै ने। अच्छा, ई कहू अहाँ जे अहाँ लग में कोन डायरी अइ? आँय? कोन डायरी अइ जे अहाँ कहि रहल छी? ई छियै, ई छियै जमचंदर यादव के कन्या छियै ने। जी जी। तऽ ई महिला सबके सेहो अहाँ फोटो राखै छियै जमा? अरे दुनू के फोटो लए रहल छियै, दुनू जीव के फोटो लेबै तब ने मुक्ति देबै। जेना मुखिया इंदिरा आवास दै छै तऽ फोटो लै छै, नाम पहचान लै छै, तऽ हम मने ई मुक्ति देबै ने। ई सब जते फोटो देख रहल छियै, ई सब फोटो के जे सब व्यक्ति छथिन हुनका अहाँ मुक्ति देबै? हाँ, देबै ने तऽ। ई अहाँके भक्त छथि? हाँ। सएह ने? भक्त छियै ने, अखनी ओ माने केलकै ये। महाप्रलय में पलट के एतै तब ओकरा गर्दान तोड़ि के दोसर गर्दान देबै, जेना माला तोड़ि के दोसर माला देबै आ दोसर ज्ञान देबै। जे अखनी सास ससुर के झाड़ू मारै छै, भैंसुर के लाय के सामी के गथोड़ा में रखै छै, भरि दिन के झूठे बजै छै, दूध में पानि फेटै छै, गोतनी बच्चा गारि दै छै, गोतनी से लड़ाइ झगड़ करै छै आ भैंसुर के खपड़ी से मारै छै, मुंह में ई उ करै छै, मंदिर मस्जिद में पूजा करै छै, मंदिर मस्जिद के छोड़ा के हे ई बानी चलेबै हम अपना राज में। ई छियै बिनटोली के। के छै ई? मुखिया जी। ई अहाँके सेवक छथि? हाँ, ई फोटो देलकै तऽ कोनो कारण छै ने, फोटो लेलियै या तब ने ओ संदेश देलियै ने। अहाँ जाइ छियै तऽ फोटो केना कऽ की कहि कऽ लै छियै, की कहै छियै? ओकरा आगू शक्ति देखेने छियै महामारी वाला, कहि कऽ शक्ति देखेलियै से महामारी वाला नोटिस देने रहियै तऽ महामारी भेलै ने, तऽ हाँ सरकार महामारी तऽ भेलै। पहिले अहाँ कहि देने रहियै जे आब महामारी एतै तखने एलै? हम 2012 से ओ पेपर पर सब विवरण लिखल छै ने, 2012 से ने बंटवारा कए रहल छियै। अच्छा, ई पेपर पर सबटा लिखल छै। हाँ। और ई महानुभव जे छै से कहै छथिन जे जतेक चीज जे भऽ रहल छै पृथ्वी पर सब ई हिनका सबके, ई सबके रचना रचल गेलै 2012 में, 12 से बांटलो जा रहल छै, कान में खबर, हाथ में पेपर दए रहल छियै, फोटो लए रहल छियै। जकरा विश्वास छै ओकरे दए रहल छियै, आ जकरा विश्वास नहि छै कहला बता छै की कहाँ ने बजै छै, तकरा नहि दै छियै हम। नहि, ओकरा किया देबै? निवेदक। अच्छा, ई जे ड्रेस है, एहि पर जे फोटो छै, ई फोटो अहीं के छै? हाँ, हमरे सब। इहो में तऽ हमरा बुझाय जींसे अहाँ पहिरने छियै। हाँ। हैं? ई कहिया फोटो खिंचेने छियै? ई 2012 के छियै। 2012 के? हम्म। तऽ ओहि समय के जे अहाँ के जे ई सब जते अस्त्र शस्त्र ई सब नहि रहै तामा। तै समय में ई नहि? एतऽ ई बनलै या ई जे वार्निंग देलियै से महामारी से नहि मानलकै तब ने महाप्रलय करे के ओरियान केलियै, तब ने इतिहास बनबे लागलियै महाविनाश हमर के। प्रयास छलै। अच्छा, एकटा लास्ट हम पूछब, अहाँके कहऽ पड़त। अहाँके पता क्रिकेट के बारे में बुझल अइ? ना। नहि? राजनीति के बारे में? कुछ नहीं, राजनीति में जाइए नहीं दै छै, हम बुझते किया? ई ज्ञान में छै हम तऽ मुखिया लग में जाइ ज्ञान में छै, छियै। वीडियो के नहीं जाने छै, जना वीडियो के नहीं जाने छै, कागज कलम के नहीं जाने छै, खाली ज्ञान के जाने छै। ज्ञान के ने भंडार देलियै ई भगवान। तऽ भारत के और गुरु सबसँ अहाँके संपर्क में अइ केओ एहन सब जे जे जिनका जे गुरु सब पैघ से पैघ छथिन? हाँ, तऽ जे चौका पान करै छै ने ओकरा से हमरा छै टच छै। के सब छथि अहाँके से गुरु? जना जना अहूँ के केओ गुरु छथि? हमर गुरु के हेतै संसार में? नहि, ई तऽ अपने भगवान। हमरा कते, एक मिनट, हम ककर ककर गुरु छियै सुन ले। आकाश का पताल का चांद का सूरज का धरती का कोसी का कमला का गंगा का अंदू का बेनी का कारू का ज्योति का लक्षण का सुबोध भगत का रविदास का कबीर साहब का सरकार का भक्ता का पथल महादेव का सिमटी बजरंग बली का कैलागास कृष्णा का पिपर गाछ देवरवा का तुलसी का फूल का रामायण कुरान बनबे वाला राम छियै। अगला हृदय में विराजमान छियै, निरंकार पुरुष छियै, गगन महाराम छियै, पवन में आबि के समायल छियै आ पवन के वार्निंग दए रहल छियै, जीव में आबि के जीव के वार्निंग दए रहल छियै। धर्म के बढ़ा, जन्मभूमि चल, माता पिता के साँझ भोर प्रणाम कर, सास ससुर के प्रणाम कर, धर्म बढ़ते। जेर में पानि ढार, छिप छिप पानि ढारने के अपना हाथ बनेलहा के मत पूजा कर, जे में तोरा बनेलियो ओकर पूजा कर, ले वाला एक के पूजा मिनट कर, एक दे वाला मिनट के एक पूजा मिनट एक कर। मिनट। अपना बनेलहा के पूजा नहि कर तऽ अहाँ मूर्ति विरोध करै छियै? आँय? मूर्ति विरोध करै छियै? आब हम मूर्ति हमरे नाम से कलयुग में कहलिए नाम आधारा छै कलयुग, तऽ कहलिए एगो जे तू ढेलो रख के राम राम पर भी तऽ हम कल्याण कए देबो। फेर वरदान जे लाख बरस राम राम पढ़लकै तऽ हम कल्याण केलिए, मगर ओहि कक्षा में से आब अगिला कक्षा में नहि जेबै। विद्यार्थी के जे परीक्षा में मतलब हमरा ई कहू ने, मूर्ति के विरोध करै छियै कि नहि करै छियै? मतलब मूर्ति के जेना केओ अरे आब एते दिना हम नहि करैत रहियै, एते दिना हम मूर्ति में रहबे करियै, पत्थर में रहबे करियै आ घर में आब कोन में रहबे करियै। आब तऽ हम मोन में नहि आबि गेलियै, आब तऽ सामने आबि गेल। हँ, तऽ आब कोनो के हम विरोध करै छियै, जकरा में हम चलि ने कोन में पूजैत रहै, तऽ आब ओकरा की कहि रहल छियै दुनिया के, एकरा तऽ छोड़ा देलियै आ दुनिया कहै छियै गे बुढ़िया तू बोरेले गया, गंगा कात से मिट्टी मंगेला, पिंडो तू बनेले गया, गोसाई के आगू झुमर गेला, बकरी का बच्चा मंगेला गया, चारा दाना खिलेला गया, पोस पाल के बड़ा बनेला, गर्दन पर तलवार चलेला गया, कनियो दया ने लगले गया, काट काट के मांस बनेला, लोहिया में सिझेला गया, बाल बच्चा मिल अपने खेले, गोसैया के लल चले गया। गोसा रहै छै मन में कि गोसा रहै छै कोन में? जे हे ई मंदिर जे बनायल छै, ई घर जे बनेलकै से घर में नहि रहते, रहते हे बाद में खड़ा रोड में ये घर में रहते। तऽ ई घर जे हम बनेलियै ये पांच तत्व से निर्माण केलियै ई परमात्मा, तऽ पांच तत्व में एलियै तऽ पांच तत्व में जे छै समझेबै ने पांच तत्व के, ओ शब्द शब्द से शब्द में समा के से कर्म कर, धर्म के बढ़ा दही। प्रकृति बदल रहल छै, प्रलय भए जेतौ। भगवान हमर विधना लिखल मेटल नहि जाय, कुछ के बचा लेबै से भल सही, मेटल नहि हेतै हमरा बुते, जे हमर वचन के मानिये नहि रहल छै। बुझै छै जीव बजै छै, जीव बजै छै, जीव के संसार छियै। ई रूप धऽ के देखो ने, ई हथियार लए के चलो ने कोई, ई भगवान हथियार छियै कि नहि छियै? सबके तऽ ओ सबके जे भगवान हथियार छै, जा एहिमे भगवान एलै नहि तऽ भगवान जा भगवान एलै नहि तऽ ईमान बजै छै केना से? दोसर माय बहिन जा रहल छै तऽ ओकरा माय बहिन समझ, दोसर धन के अपन धन समझ, दोसर तन के अपन तन समझ, दोसर मन के अपन मन समझ। ई नहि, ई जा रहल छै तऽ फाँक मारि गोली मारि दिए, 200 टका छै छीन लिए, कोई बूढ़ गिर पड़े उठा रहे घर पर पहुंचा रहे, तकर नाम भेलै भलाई। मतलब ई भलाई के बात करै छथिन और एहि तरह के चीज हिनका छनि, भले हिनका लोग कथू किछो कहन, लेकिन ई स्वघोषित भगवान और ऊपर से जे छै से पूरी तरह से जे छै से अपन साज बाज के साथ अहाँ हिनका देख रहल छियनि। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, और हमरा सुन्दर लागल अहाँके विचार, और हम चाहै छी जे अहाँ और बढ़िया करू। और लेकिन हाँ ई चीज के अखने ध्यान राखऽ देखियौ, पड़त। अखने जे एकरा हम जाकऽ कहलियै आ पुछियौ से जे हम कहलियै अहूँके कहलहुँ से एकरो कहलियै, कहलियै देखियौ मनुष्य छियै उएह मनुष्य, अहूँ छियै, अहाँ इहो मनुष्य छियै। एहिमे से महापुरुष कहै छै जकरा पर जे निर्भय छै ओकर भलाई कए दियै। तऽ जाउ अहाँ, कहलकै हम तुरंत जाइ छियै, अहाँ जाउ। बिल्कुल, बुझियौ तऽ तुरंत ही बहुत चलिए बहुत देलकै। सारा लोग हमरा जे छै से सपोर्टिव और हिनका क्षेत्र में हिनकर एगो बढ़िया अपन जे छै से फैन बेस छनि, हम तऽ ई बुझै छियै फैन फॉलोइंग। की रविन्द्र बाबू अहाँ कहियौ, अहाँ जे छै से अहूँसँ हम किछु जानऽ चाहब जे की केना एहि क्षेत्र में हिनकर की केना छनि जे छै से चर्चा की केना छनि? आब चर्चा हम अपने कहै छियै, आब चर्चा खूब होइ छै। आ जाहि दिनमे जे छै शक्ति नहि देखेने रहियै ताहि दिनमे एकरा कहै बता, आ एहिमे से जे हम किछु शक्ति देखेलियै, कानमे खबर दए कऽ हाथमे पेपर दए कऽ 2015 मे धरतियो के ने डोलेने छियै धर्मराज। कान में खबर दऽ कऽ हाथ में पेपर दऽ कऽ। अच्छा ठीक छै, हमरा अहाँ कहलहुँ ने 2024 के इलेक्शन में की हेतै, के प्रधानमंत्री बनत? 2024 में महाप्रलय आबि जायत ने तऽ प्रधानमंत्री केना बनतै? 5 गो गड़ा जे जेना जलजल भूकंप हुए लागतै, पूरा सृष्टि खत्म हुए लागतै, सूरज नीचा चल एतै, चौथा रन महामारी चल एतै, 36 बीमारी बढ़ि जेतै, आंधी बिहार तूफान, आ 35-35 किलो के महाविनाश में पत्थर गिरतै, ताहिमे हेतै इलेक्शन। तऽ की अथी अमेरिका सब सेहो सबटा खत्म? पूरा विश्व जहां तरी चांद सूरज आ धरती निर्माण छै तहां तरी प्रलय हेतै। आ जेना अहाँके बतायल रास्ता पर अगर चलऽ लगतै सब आदमी सब कुछ नहि हेतै, आ तकर बाद जे इलेक्शन हेतै तऽ के बनतै? तकर सरकार बनतै। के बनतै? जे मेहनत करतै से बनतै। हाँ, लेकिन दूटा अहाँ बता नहि सकै छी। बता ने छियै, ओ तऽ मेहनत पर बात छै। हम बता देबै से हे ई प्रधानमंत्री बनि जेतै, आ ई इम्तिहान दए देतै, घर में सुति रहतै, वही से भए जेतै। मतलब मेहनत करऽ पड़तै। हाँ, बिना मेहनत केने से फल नहि। अहाँ तऽ भगवान छी, अहाँ तऽ कहि सकै छियै ने। अरे कहबै तऽ आ उठै जे देलू। अहाँके तऽ सबटा ज्ञान है ने जे के बनतै नहि बनतै। नहि बनतै, ओ तऽ कहि देलू जे मेहनत करतै से बनतै। कहतै ककरा 50 मन धान हेतै? जे ओहिमे खटतै आ मेहनत करतै तकरा हेतै, जे सुतल रहतै ओकरा किछु नहि हेतै, एको सेर नहि हेतै। बहुत से बात बहुत कहलू। धन्यवाद। और ई जे छै से झब्बर यादव जी के घर भऽ गेलनि, सुरेश प्रसाद यादव जी हिनकर नाम जेना छनि। सुरेश प्रसाद यादव उर्फ झब्बर यादव, ग्राम बरहारा, थाना लाभाटा, जिला सहरसा, पटना, बिहार। पटना बिहार। तऽ प्रयास छलै जे अहाँ सबके लेल वीडियो बनाबी। हमरा उम्मीद है नीक लागत। अगर नीक लागल हुए तऽ जरूर शेयर करू और ज्यादा लोग तक पहुंचाबू। कनि अहूँ कहि दियौ जे ई सब चीज जे नीक चीज छै तऽ दूर तक पहुंचाबी। ठीक छै। तऽ ई जे अहाँ वीडियो बनेलियै यऽ तऽ हमरो विचार, अहाँ जे प्रकाशे दए रहल छियै, जेना फैला रहल छियै, हमहूँ फैला रहल छियै नीके दुआरे। एना आबै छै भलाइए करै लए ने, कोइ धरहरिया आबै छै बचबैए लए कि मारै लए तऽ नहि आबै छै। तऽ हम जे धरती पर एलियै ई धर्मराज, तऽ अधर्म के चतेबै, अधर्म के बचेबै, कि अधर्म के मारै लए नहि ने एलियै, अधर्म के एलियै वासिन दै लए। खाली खाली एतबे तऽ ताहि दुआरे कहै छियै, हँ, ताहि दुआरे जीव के कहै छियै, एहि वचन के, एहि वीडियो के सब देखियौ, एहि वचन के सब आदमी सुनू। से ई परमात्मा के वचन छियै, आत्मा में से दए रहल छी। सब आत्मा एहि पर विचार करू। विचार करबै तऽ लाचार नहि हम, नहि तऽ आगू चलि कऽ लाचार भए जायब कि अपने कटनी बकटनी भए जायब कि अहाँ प्रकृति बदलि रहल छै। प्रकृति बदलै के बाद पड़ले रहल छै, सब जानै छियै। एहन तूफान नहि चलै छै, एहन जल पड़ले नहि होइ छै, एहन तड़का नहि तड़कै छै, एहन एहन बीमारी नहि आबैत रहै पहिने, किया आबि गेलै? वएह पाप के कारण छै। कहियो कहियो इहो इच्छा भेला जे नेतागिरी सेहो करी, कोनो एहि तरह के? ना, एकरा जे छै प्रचार नेता नेतागिरी में से हटेने छियै। भक्ति के लाइन में हम एलियै, हम भगवान एलियै। कहियो एकरा भक्ति कहियो करै छी केओ ने। ऑफर केलक है? कहियो केओ कोनो जे छै से अहाँके कतौ से ऑफर आयल है जेना नेता नेता नेतागिरी में? हाँ। नेतागिरी में एतै से नेतागिरी, ओ नेता में जे एतै से ओकरा से हमरा एकरा ताले मेल जे नहि छै। अच्छा, मतलब अहाँ ककरो चापलूसी नहि कऽ सकै छियै, अहाँ कोनो ककरो जे छै से मतलब किछो अहाँ एहन काज नहि कऽ सकै छियै जाहिसँ कि भगवान के अहाँके पदवी पर ठेस पहुँचे, सएह ने? हाँ हाँ, जेना हमरा भक्ति, हमरा सेवक जे भक्ति कए रहल छै तऽ कोइ गायरो दए रहल छै, ढेपो फेंक रहल छै, तऽ एकरा कहलियै धर्म करैत हुए है ने, तबो नहि छोड़िए धर्म अपन। सही बात छै। हाँ। चलू, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। नीक लागल अहाँ संगे बातचीत कऽ कऽ और अहाँके हम देखेबो केलहुँ, हिनकर अस्त्र शस्त्र देखेलहुँ, हिनकर भक्त सब जे छै से जिनका जीव के कल्याण करथिन तऽ ओहिके जे छै से अहाँके देख रहल छियै। जे जे मान कए रहल छै ओकरा कल्याण करे के अभियान में छियै ने। जी, तऽ अखन हम कोसी के क्षेत्र में छी और एतऽ आबि कऽ जे छै से हम हिनको से भेंट केलियनि हेँ और हमरा सबसँ बढ़िआँ लागल है जे हम कोसी के क्षेत्र देखलहुँ हेँ जे आखिर ई केहन जगह छै और कोना के एतऽ जीवन जे छै से गुजरै छै। साथ में रवीन भाई छथि और रवीन भाई के हम बहुत बहुत आभारी छी जे ई हमरा जे छै से स्टार्टिंग से लऽ कऽ अखन तक में, हालांकि बहुत सारा लोग छलथि हेँ लेकिन रवीन भाई जे छै से कंटिन्यूअस कहलथि हेँ सबटा चीज के जिम्मेदारी हमर अछि और ई पूर्ण रूपसँ छथि। दरअसल हिनकर घर, पुरनका घर रहिका में छनि, ताहू लऽ कऽ हिनका कनिक विशेष। तऽ रवीन कुमार झा हिनक नाम भऽ गेलनि। तऽ रवीन जी, और किछु विशेष अहाँ कहऽ चाहबै और जे छै से कोसी के बारे में हमरा 1 से 2 मिनट में अहाँ खाली हिंट कनि दिअ। कोसी के बारे में ओना कहि कऽ हम मुँह से कतेक कहब और की बतायब। अहाँ तऽ आयले छी आ खुद देखलियै, वीडियो भी बनेलियै और लऽ जाइ छी। आब तऽ शाम भऽ गेलै, नहि तऽ आओर घुमायब तऽ अहाँके। कोसी बहुत छोट नहि छै, बहुत नमहर छै। अखन तऽ ई एकटा कोनो नहि बुझियौ, बरहारा गाँव छै ई आ कोसी क्षेत्रमे लगभग 3 जिला पड़ै छै। एतबा दूरमे 3 जिला पड़ै छै, नहि तऽ कोसी बहुत लम्बा फैलल छै। अच्छा, ई जे क्षेत्र भऽ गेलै से 3 जिला के क्षेत्र भऽ गेलै? एतऽ सीमा भेलै 3 जिला। 3 जिला के नजदीक सीमा नजदीक पड़ै छै। मधुबनी, दरभंगा और सहरसा। अच्छा। एतऽ से सटल छै। जेना 3 किलोमीटर एम्हर एम्हर चलबै तऽ मधुबनी, सहरसा और दरभंगा मे सीमा मे प्रवेश कऽ जेबै। अच्छा, तऽ हमर सबके प्रयास छलै जे अहाँ सबके देखाबी और मिथिला के तमाम सारा चीज अहाँके स्टैंड विथ मिथिला के माध्यम से हमर सबक प्रयास रही आ देखाबैत रही। उम्मीद करै छी अहाँके वीडियो नीक लागल हैत और अहिना प्यार स्नेह बनेने रहू, संग बनेने रहू। फेर से भेंट होइ छी कोनो और वीडियो के साथ, तब तक के लिए धन्यवाद, नमस्कार।